हाँ, आपका व्हाट्सएप पे जो फोटो लगा हुआ है ना, उसको मैं बहुत देखती हूँ और आप आइएगा तो मैं पहचान लूँगी। हाँ, मैं घोघता नहीं रहूँगी और 3 बार मैं कहूँगी ट्रिंग ट्रिंग ट्रिंग, तो आप पहचान जाइएगा कि मैं ही हूँ। 3 बार। यो मोगी ना ये ककना छे तू मोबाइल पर ना ककना छे मोबाइल पर ना कन छी ककना छे ना छी हां माला तो माला हित को तो बता ये क्या मोबाइल, ये की मोबाइल है? छाना का मोबाइल है तो छीन दे। नहीं मोबाइल ना तो नहीं, तू बात कर दी फोटो। तू ही पहले बता, वो तो बकनी के लगल छले, अब बकनी के छोड़ दली तो चल के जा चल गले गए। हां ओ बाजे छले ना खूबे। के कहलक बकरी के हम छोड़ देलियै? आना क्या कहा तुमना? आना मनसू को मिलल त मनसू को यह बात कह चले जे तोहन बाव नोद पर बिच्चे नोद पर बैठ के टांग पछाइन के आ मोबाइल में नागन हाकन। हमरा सब कहत रहे कन जे तोहन बाव यहाँ न वहाँ न आ तू बात ने मतन कोने जा। झूठ कहे है, हम बकरी गांव बकरी के गइए कोना तू। हमर मोबाइल देना, हमर कोना मोबाइल, हम हमर मोबाइल। आ बाप रे बाप रे बाप रे मां गमोगी गए गए चाक का तू दांत काट लेनी गए बाप रे बाप। हमर मोबाइल हम दम जाए पना दामला भिंडी झाल महीना नुक नुक पानी है मोबाइल नहीं नहीं हमर मोबाइल मोबाइल मार देबो हम। नहीं नहीं देबो, मार देबो हम। मार दांत काट लेबो, दांत काट लेबो कस के मार देबो। भौजी भौजी समझा दियो ई मौगी हमर ज्ञान भऽ गेलै हन, बेकार भऽ गेलै। झगड़ा झगड़ा केने छी अहाँ, की भेल अहाँके आँय? आ देखियौ तऽ ई 24 घंटा मोबाइल पर लागल है कान। हाँ। 24 घंटा कतऽ चचुल है, कतऽ भैचुल है कान, कतऽ गाँव के के है कान, ओकर लाज लिहाज नहीं करै है। देखलियै अहाँ आँय? तऽ छलै बिहार टेम्पू मे से कतऽ बैठल ये? से। गे मन छोका देखल कौन ना? बताओ। देखल कौन ना साइकिल से जाइ छलै जा? घर में आबि के जे 4 गो लोग कहै से नीक लगे अहाँके? अहाँ बतैयौ तऽ पूरा टोला मोहल्ला सुनैत रहे, की कहत रहे चुना लाल के बाऊ भरि दिन काहे खटखट काहे खटखट ये करै। दीदी, ये दीदी सब झूठे कहै छै, सब झूठ कहै छै। झूठ कहै छै? तऽ हम अपन नैहरा बतियाइत रहै छी। आब कहथिन तऽ हम माय बाप से नहि बतियाए, भाई बहन से नहि बतियाए। है तऽ बतियाइयो के एगो टाइम होइ छै कि हर घड़ी लोक बतियाए। अहाँ कहियो तऽ हर घड़ी लोक बतियाए है? हम सब नहि माय बाप से बतियाइ छी? हमहूँ सब बतियाइ छी। नौ तोनी में नहीं ना जब बतियत है तो एक बेर बतियत है, 2 बेर बतियत है, दिन में बतियत है, कखनो बाई चांस कि हाल हमेशा नहीं ने बतियत रहते। आए कहूँ तो भौजी से बात अहाँ ठीके कहै छियै। हर हमेशा थोड़ी लोक बतियाए, कथी बतियाइत रहै छै, कोन खिस्सा बतियाइत रहै छै माय से एते ये? नो my हम नहि बात करै छी तऽ हमरा नीके नहि लगे। गई में कि हम सब नहि बात करै छी, हमहूँ सब नहि करै छियै। दीदी हम नहि बात करै छी, हमरा कनिको नीक नहि लगे। बताओ तऽ हम नीक लगै छै। परसुओ खुना तो तोने my बाप की दोसरों के आई गए आए भौजी के my बाप नहीं है कहाँ। सएह देखियौ ने, परसुआ जरनाई काकी कहै छलै जे चुना लाल के घर में दिन रात काइए काइ होइ छै, काइए काइ होइ छै। ई सब नीक कर बाप रे बाप। ई करे, हम नहि करै छी, ई हमरा करे। तऽ जिए के बड़ मुश्किल कऽ देलक, जिए पर अखन हमरा मुश्किल आबै के कऽ मोन नहि देलक। करै छलै, लेकिन मन होइए चाल के जहल के पुलिया मुचा दबाइल बला आनू। देखी कॉल लिया उठम बजरा, कॉल लिया घर में गई मां, ये मां। देख लियो, देख लियो। की कहै छी हमरा? देख लियो चाला का मोबाइल बेल कान हाल हमें जा हमर मौगी लो आया बेहाल ओने, हाल हमें जा बेहाल लो आया। हे किन क दै पर मत अपने गेल छलै लोल ना दै ला, कैला देलियै, कैला देलियै किन क आय? की कहै छी हमरा तऽ पहिया मोहिया गे मोहिया मोहिया गे मोबाइल खरीदा लेलक। तार भोगुआ। अब हम की करलू, अब तऽ पछतेबा होया। ई दानो के मन है कपालो फोलू तऽ फोलब तऽ हमरे खून बहत। हाँ, तऽ ककर बहतै? हिनकर? बाप रे दै ला तऽ बाप। ना दै ला गेलियै, आँय? हम तऽ कहै जे मौगी के चलि जेतै छै अपन यहाँ लैतै चाल के बिन मौगी चलि जेबै हम चलि जेबै। बाप ने बाप, हम कोना जीऊ छै नहि जाय। ई मौगी तऽ हमरा जीनाइ मुश्किल कऽ देलक, जीनाइ मुश्किल कऽ देलक। ई मौगी चैनो नहि जाय एतऽ छै। चुप ने जे हम बाबा। चैन से जीतू आय। चलि जेबौ हम, चलि जेबौ, देखली तोर सब पूरा कऽ देबौ। नहि रहबो हम ओहि घर में, जब अत्ते शासन है नहीं रहबो हम देख जो ना में आगे में जो यौ घर छोड़ के चल जो चल के हम बिन बहू के लाभ छे बढ़िया बुड़बक छियै चल के लंड बा जिंदगी बिता ले भावा बा अरे बाप यो खेले ते गरमा गेलो आय गरमा काम गेलो। करू ना हल्ला हल्ला गरमाउ करे नहि। बच्चे छी से जाओ मौजी जाओ हम चला के चलू कोई ना। समझे वाला नहीं है कन कोई नहीं चलू ना, समझे सुनू वाला ना। है हे चलू हमरा घरे चलू चलू चाय बना के देब दिमाग ठंडा हो चलू जी चलू। के मुश्किल बाप रे बाप जी सबके के कनिया देखलियै लेकिन चूल्हा लाल बाबू से गेल रे मनसा गेल रे रुक तू आब हेलो हेलो बोले क्या क्या कि अब मुझे इस घर में नहीं रहना है बता तुमको कितने दिन से हम बोल रहे थे कि तुम चलो हमारे साथ कहीं भाग चले हाँ तुम ही तो- नहीं बात मान रही थी अब कह रहे हैं ना और मुझे ले जाइए यहाँ से ये मनसा मुझको बहुत मारा है बहुत मारा है रोज रोज परेशान करता है ठीक है मैं आ रहा हूँ तो ठीक है आप जल्दी से आइए तब तक मैं कपड़ा उपड़ा पैक कर लेती हूँ ठीक ठीक है कहलही न मनसा तू भागि जोइल सर तू चलि जेबे तऽ हम रारे रहब रहिए आब रारे हो गई तैयार हाँ हम भागेली चलिए कोई नहीं है घर पे कोई नहीं मनसा गया है बाहर कहाँ मुझको मार करके अब पता नहीं कहाँ मारने गया है चलो ना ना देखते हैं ना कोई देख लेगा तो आओ आय बौआ अहाँ जे कनियाके एते मारि मारै छियै से कनिया जे भागि उगि जायत तब की करब अहाँ आँय ओ हमर पुतहु छल हन तब ने एलै तऽ ओ बचेलकै हन ये। ओ छोड़ेलकै हन तऽ शान्त भेली हन अंगना में माय पाठा नहि तऽ दुनू लड़ै छलै गेलियै तऽ ई उठा काम उठा ठीक बजा नहि रहै छलै है। कन्या हिनका आब कनिया है तऽ आब नहि कोनो चीज देबै पहिले मोबाइल कीन कऽ दऽ देलै आब छिनबै तऽ आब नीक बात है आँय की कहै छी चाची आँय की कहै छी चलंगे हमरा किस्मते में हम हमरा की लिखल चल हँ, है तऽ लिखल जे चल से किस्मत नहि में जाय। भेलै से भऽ गेलै आ मारपीट नहि करू ओना झगड़ा लड़ाइ नहि करू बुझली की कहै छी आँय? अरे एक दिन का बात न है तब न चाची बेनी बेनी है नामा कतो ना मोबाइले का ना नामा कतो ना तऽ हँ तऽ ओकर चालि जे भऽ गेलै से ओ चालि सुधरे वाला है नहि सुधरत अहाँ मोबाइल देलियै बेकार की माय हँ, मोबाइल देलकै तऽ हँ, कते बड़का बेकार गलती देलियै केलकै मोबाइल अहाँ अब तऽ गलती कऽ देलियै ना चाची अब तऽ खरीद के दऽ देलियै तऽ आब की करू तऽ आब गलती केलियै तऽ ओते गलती के महसूस करू अरे की कहू अहाँके हँ अरे चौबीसों घंटा हमर बहु मोबाइले में हाल हमेशा लागल रहत आय अरे ककरा से बात करले नहीं बात करले हम की जाने के लिए ओना नहि विश्वास होइ है तऽ मोबाइल अहाँ लऽ लिअ आब ककरा से ओ बतियाइ है माय बाप से बतियाइ है कि बहिन से बतियाइ है कि अब दोसर कोई से बतियाइ जे है आँय? चाची। अहाँ जानै छियै चाची हूँ यहाँ बात तो जे पूछब ना कंगना जे बात करे छी तऽ की कहत हम नहीं ना बात करे छी मैं जे बात करे छी भौजाई जे बात करे छी आइए भेल एक गाली दू गाली बात कऽ लेते मैं भौजाई छी हाँ, हाँ, हाँ। कि तीन छतो कला मैं ये भौजाई जे बात करती हल हमेशा मैं ये भौजाई जे बात ककरा करती से करे है से तऽ आबू ने जाने अहाँ ने सबसे नीक 10 दिन मोबाइल राखि कऽ देखियौ अपना जरे अपने हाँ, चोर पकड़ा देखिए जेतै करै है। केकरा अरे से बतियाइ लाइटे के बात बतबै छी चाची लाइट में की भेल तऽ हम सुतल छी आ छिलमा दोग में हमरा छिलमा ना फुदुल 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 ककला नहीं ककला से बतियाइ छै आय तऽ कहलियै आ ने जब ककरा जब- से बतियाइ छै 2 बजे राति तक बतियाम 2 बजे राति तक अहें सोचियौ। हमर नींद जे टूटल चाची बुझलियै। बुझ गेलियै कहलियै गे ककला से बात कऽ लै छी तैं कानल ओ 2 बजे रातिमे हमरा से झगड़ा केलक आँय। बुझलियै अहाँ मोबाइल बड़का लऽ बड़की लिअ कऽ लेलक। मोबाइल छीन लिअ। अहे माय, दीदी, 2 बजे खाना राति के के आबो। कनिया मनिया बात केलकै फोन से? माय बाप से तऽ नहि बात करैत होत अहाँके कनिया। नहि। करैत होत ककरो से तहन बात। दोसर से करैत होतै। अब हम की जाने के लिए छान दो तकने गुलाब चमल दामा ओतऽ नहीं है तऽ हम जाइ छी घुच छीन बात कऽ लै छी। अहाँ आइ की केलकै जे पता है? आइ की केलकै जे पता है? की केलकै? भोले भोले उतलै, हम कहलियै घाँच लो यहाँ, आ ओ चलि गेलै कतऽ तऽ बकरी खोलि के। आ बकरी खोलि के लऽ गेलै। आब लोद बीच चोला अपन पेल पछाड़ि के दुनू आ बाँस के नहल छलै ककरा दुनू छै। अच्छा, बुझि मन छुक्का देखलकै। अब जो गाँव के जे सब देखै छियै तब कहैत रहल तोहन तोहन बहु एहनो ओहनो हर हमेशा बाँटे कोने हाँ, मोबाइल। तऽ कहै नहि, कए गो लोक नहि दुसतै नहि। आँय, ओहन बाप रहतै रे तऽ बाप। दुसतै नहि। अहाँ मोबाइल छीन लिअ। अब एहन मौगी के मानिए नहि तऽ की करिए आए जब गाँव? मारियो पीटियो नहि, स्थिर से सलाह से अहाँ मोबाइल लऽ लिअ। जाना के नहि तऽ बोलै छी सेहो ने बनल जाइ है कन। ई तऽ लोक के कपाल बोलै छी तऽ चाल के अपने खून बहै है कन। कैला देख कतना तऽ की कपाल कहू। फोड़ब। से सब नहि फोड़ू। करम नहि जरल फोड़ू। अहाँके कनिया के जते सुन्दर सएह के छोड़ के पता नहि केकरा से 2 बजे राति तक बतियाइ है। आ मोबाइल लऽ लिअ, मोबाइल लऽ कऽ अपना जर में राखू, देखियौ जे के फोन करै है। हम तऽ कहै छै माय, सबसे नीक मोबाइल देबे नहि करतै, लेतै तऽ हाँ। बतियाइ के है, बतिया देबै, देबै नहि हम मोबाइल, बुझलहुँ? बस। ठीक है, अहाँ जब कहलहुँ तऽ हम समझेबै बुझेबै। हाँ। मोबाइल लेकिन ओकरा हाथ से छीन लेबै। छीन लेबै। हाँ, छीन लेबै। बात करे के लगा देबै, बात अब करा की देबै। करबै? हाँ, नहिरा फोन आबै भा ककरो आबै तऽ लगा देबै, अपन बात कऽ लेतै। अब हमरा ओहने मिल गेल तऽ अब ओकरा तऽ राखै के है कन। हाँ। छान के जाइ छी पुतला हो धोन के कनैतो एको ताल पर हम बजायब। आइये माय, एना करतै तऽ टोला पड़ोस के नहि। कनिया पर कते असर पड़तै? ओहो सब एना दुसतै करऽ नहि। लगतै। कहतै केना फन्ना करै? के पुतोह, फन्ना के बहू, फन्ना के अथी जे एना करै है। तऽ आँय? हमरा तऽ परसुओ जरलाही काकी कहै दुसतै छलै, नहि। चुनालाल के बहू बाड़ी में झाड़ी में जाके फोन से बतियाइत रहै छै। आँय? हम एहि लए नहि कहै छियै जे बेचारा के मन में कष्ट होतै, ताहि लए हम नहि कहै छियै। मन में दुख भऽ जेतै। उहे ना। हे उगनाहा, सबके भल होय लेकिन हमरा छन के दिन ककरो नहि दीह, केकरो नहि दीह। सब सब काम में परेशान छै कन, हम तऽ बहुए लए के परेशान रहै छी। एनी टाइम मनबै के बाली में तऽ लागल है कुंदी। ई मौगिया के तऽ भागि गेलै। देख देख छाला के, हम तऽ कहियो नहि पहुँचे छुटकारा पाबब, कहियो नहि पाबब। आँय, हम चाहै छी आइ छुटल जेतै हमर बहु, काल्हि छुटलतै, लेकिन देख अखन पूंजी लगा के कतऽ भागि गेलै ई। देख अहाँके फोन कऽ कऽ चलि एलै, देखियै। हेलो। हेलो हेलो। मर्दवा, खुश छै ने आब रे मनसा तू? गे मगे गे, कतऽ जा गे? आँय, घर दुआर छोड़ि के कतऽ भागि गेला तू? हम कतऽ भागि गेलियै? हाँ। हम जा रहल छी अब तोहर घर छोड़ कर, तोरा छोड़ कऽ। ई की बाजि रहल जा गे? सही सुनली तू, हम जा रहल छी तोरा छोड़ कऽ बीकानेर मंगरुआ के साथ। बाप ने बाप! हाँ। गे! अखन हम स्टेशन पर छी, स्टेशन पर। हाँ जा गे, तोरा हम नहीं निक लगलियौ? आय चमंगलुआ के जाते तू जाय जा बीकानेर? रे बजर खसुआ, एक तऽ तू मोबाइल में हमरा 3G data भरबै छले आ सेहो में चारि चोरी के मारि दिन राति मारै छले। आय आ तू हमरा नीक से रखबे रे बजर खसुआ बंठ? आर देख लही मंगरुआ के, कते हमरा प्यार करे है जे हमरा घर से लऽ एलै उठा कऽ आय आ लऽ जाइ बीकानेर। आ पता हौ, उ हमरा मोबाइल में 5G data भरा देतै, 5G, और हम पूरा बढ़िया जी का मोबाइल चलेबे। खाली मोबाइल, हमरा कुछो में नहीं रोकते उ, कुछो में नहीं, तोरा जी का, बुझली ही? गे मगी गे, गे तोरा कथी में कमी होय चलाओ गे? आय ले बजल खचुआ, हर चीज में कमी होइ छलै तोरा, तो हम तोरा लग घुर के जिंदगी में नहीं एबो। आब जाइ छी मंगरुए से सगाई बियाह कर लेबै, ओकरे साथे हंसी खुशी अपन जिंदगी बितेबै, बुझली? बाप रे बाप! तू रारे आब रारे रही है रारे। हेलो, बाप रे बाप! हेलो हेलो हेलो, बुझाक फोनो काट देल गए। बाबू बाबू ओ बाबू बाबू, गमा गमा गे, कोना के जिंदगी काटबै गे? देखो। देखक जय बात के दल चले चाह बात भऽ गेलै। देख लेलियै दल जग बंधु, आय जय बात के दल चले चाह बात भेलै। चला के जब जे काला मोबाइल है यो मोबाइल, चला के मोबाइले भेलै काल, आ तब ने मौगी भेलै बेहाल। आय देखियौ तऽ मोबाइल, देखियौ कते खराब चीज है गान मोबाइल। जे ओहि चौला के चाहते बतियेलै हन, मोबाइल जे ओहि चौला के चाहते छेतिंग गेतिंग केलकै हन, आ मोबाइल के चाहते ओहि चौला के बजलकै अपना घर पर, आ मोबाइले के कारण ई मौगी भागल हन बीकानेर ओहि चौला के चाहते। आय ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ, मोबाइल नीको है तऽ खरापो बदै, मोबाइल नीक है तऽ खरापो बदै। कान अगर नीक उपयोग कऽ लै छी मोबाइलके तऽ ओ मोबाइल नीक है कान, आ गलत उपयोग कऽ लै छी तऽ ओ मोबाइल खराप है कान।